बच्चा एके दू दिन के मिलन में कल के बच्चा भ जाय छै। एक दू दिन केना मिललिए, 1.5 साल तक से हम सब मिलते छियै, बियाह दान सब किछ क लेलिए, उ सब छोड़ू ना, बच्चा भइए गेलै त की भेलै, आब दुनू कोई चल चल। अच्छा अपला मुआ तू हमरी ओरिया करबट फेरू यो बला मुआ हमरी ओरिया, कैसे हमें फेरब धानी तोहर ओरिया, तोरा नथिया के झुमका गो रेला छतिया, तोरा नथिया के झुमका गो रेला छतिया, गर दियो गर दियो। हम अबै छी की केना तू बात करैत रहै छी गे? हैं कतऽ जाइ छी? खा तऽ लेलियौ। तऽ कतऽ जाइ छी? खा लेलही तऽ अपने टोल में रहबो, कतौ टोला मोहल्ला में नहीं जाइके छौ। तोरा बेर बेर मना करै छियौ ने जे कतौ नहीं जाइके छौ। देखै छी दूरा पर माल जाल सबटा पियासल छै, से तऽ एक चूरू पानि देवे ला तोरा हम भेजबे नहि करै छियौ। हम करै छियै घर के काम काज कऽ के तब जाइ छी दूरा पर करै ला। किया नहीं भेजै छी कही तऽ? एहि दुआरे नहि भेजै छियौ। आ फेर कहबै समय बेरा खराब छी, हमरा बुझल ओ बात तऽ सहिए कहि रहल छियौ। आदमी के अपना नीक रहऽ के चाही, बुझले? अच्छा ई समय बेरा किछु नहीं करै। ई पहिले कह जे हम तोहर माय छौ कि तू हमर माय छी? तोए हमर माय छे छी ने, तऽ जेना हम कहबो तेना तोरा रहै के छौ आ चलै के छौ। मोन लगै छै एना अंगना में। जा तू नहीं दान रही नानटा रही तो घूमै छली ने अंगने अंगने, लेकिन आब नहीं तोरा कतौ जाय के छौ। भात पसा देलियौ, हम मार भात खेलियौ। अब एक तऽ बाप तोहर जे छौ से केनी गो रही, आब तो कहलकै कि जे हम जाइ छियौ बीकानेर बैगन कमाइ ला। कतऽ गेलै मुड़ी मचरा नहीं गेलै, अखन तक कोनो था पता छै? अइले घुरि कऽ ने की संगे संगे छी तऽ मामा सब देखभाल करै छौ ना? मामा देखभाल करै छै ठीक छै, लेकिन बिना बाप के बेटी छी दाइ, बहुत सोचि सोचि कऽ चलबाक छै। कहै छै दही काटे तऽ ओहिमे काँट गड़ि गेलै, खैक गड़ि गेलै। ओना पर हम नहीं सुनै छियौ, हम टोल में से अबै छियौ, आधा घंटा में चलि अबौ। ठीक, एको घंटा नहीं देखै घर में, घर में बेकहल। ठीक छै, नहीं जेबौ, जो बाते नहि समझैत रहै छै, हरदम टोल पर जाइ छै। ऊपर हमरा सब जे छै से एते कहैत रहै छै ललमुनिया अहाँ बेटी सियान भेल किया नहि सम्हारै छै, बिना बाप के बेटी छै, आइ काल्हि कुछो हेतै तऽ फेर सम गै दैया गे दैया। केनी गो रहै तऽ ओकरा जाइत पीस कऽ सुता दिए बैठा दिए, आ माल जाल तऽ नहि छै जे ओकरा रस्सी पघालक हम बान्हि देबै, लेकिन ई छौड़ीके हम की करियै से नहि जानि। लेकिन आइ झोट्टा पकड़ि कऽ एकरा हम बढ़िआँसँ ठीक करै छियै, छोड़बै रुक गै। रुक ना, कहाँ जाइ छी? की फेर जतरा पर टोक किया देले? की काज बोल? अभियो तक हमरा पर ध्यान नहीं देलियो। ध्यान नहीं देलियो आगे तू केहन भ गेली? सुन इधर कह ने, छोड़ ने रे इधर आ ना। हाथ त क्या पकड़ै छै तू हमर? हाथ नहीं पकड़ै छियौ। हां कह। कहै छियौ कि साथे पढ़ली, सब कुछ साथे खेली, आ जब हम तोरा से प्यार करै छियौ त तू हमर प्यार के एक्सेप्ट किया नहीं करै छी? प्यार दोनों तरफ से हुआ के चाहिए ना, एक तरफ से प्यार नहीं होइ छै एक तरफा, बुझले? त हमरा में कथी कमी है? हम सुंदर नहीं छियै, कमी नहीं छौ, लेकिन हमरा हमरा दिल में तोरा ले जगह नहीं छौ। बुझी सुन ना, हां अखनो हम तोरा से उतने प्यार करै छी जते पहिले करै छलियौ। आ तोरा चक्कर में अखनो तू हमरा से ओतबे प्यार करै छी जतबा कि हम तोरा से नहीं करै छियौ, जा ना? तोरा चक्कर में पता हम शादी नहीं कर रहल छियौ। तोरा कह लिय के चाहिए, अखन तक 2-3 टा बच्चा भ जैतियौ तोरा रे। नहीं करबै एहि दुआरे कि तू हमरा पसंद छी ने, तोरा सिवा हम केकरो से नहीं शादी कर सकै छी। तू ही हमर जान छी, तू ही हमर जिगर छी, अगर तू नहीं मिलबी ना त हम मर जेबो। मरि जेबो एहिना लोक कहै छै कि तो नहीं भेटबै त मरि जेबो, तो नहीं भेटबै त मरि जेबो। 100 गो में एकेटा होइ छै जे मरै छै, तो मरऽ वाला। लेकिन एक बात याद रख ले, अगर तू हमर नहीं होबी ने त तोरो केकरो नहीं होय देबो, से सोच लही। जो जो करै छी नहीं कहै छै, हमरा पता है कि तू केकरो और से प्यार करै छी, बुझली ने? हां पता छौ त कथि कर लेबी? हमरा पता है कि केकरो और से प्यार करै छी, लेकिन उ नै काम देतो हम ही काम देबो। कन्ही बिला जकर रास्ता कटैत रहत, सुन ने लाली तोरा से प्रेम करै छी, सब दिन एकेटा कथा करैत रहै छी, नीक लगै छौ तोरा? अच्छा ठीक हो, ठीक ने? ठीक हो, तू जो समय के हम इंतजार करै छियौ, समय के जकरा पर तू एते इतराइ छा, हम इतराइ छा ना, ओहो नै काम देतो। देखा दै छियै करिकबा के, करिकबा अगर भेट भेलै यो सुन सुन तऽ खोजै छलै। की भेल? की भेल? एक बात बताओ, हरदम रास्ता में नहीं टोकल करियो, बुझल कि रे? बड़ शरम परसुओ लगैया। टोकली छला है। सुनू ना, बड़ शरम लगैया, परसू टोकली तखन टोकली अखन टोकली त पैसा लाउ हमर। ओ मतलब सीधे टोक के पैसे लाओ? हां पैसा लाओ। औरो कोनो काम होय ना कि हरदम पैसा पैसा? एक बात बताओ, अहाँ घर में केकरो पैसा नहीं है? जे अही कमा के दयल छियै? नहीं रे, हम क्या कमा के देबै? त फेर शरम नहीं लगैया करती बजैत? एमे शरम की बात? शरम के कर्जा लेने छी ने ये? कर्जा लेने छी त पाइ दिअ ना हमर, नहीं टोकब। जहन बड़ लाज लगैया एक तो हम दिन रात पछताइ छी कि अहाँ से कर्जा लऽ के हम गलती केली बुझलियै। पछताइ छी तऽ हमर दऽ दिअ ना, कोन जरूरी अहाँ टोकरे हमरा पेट भरैया। वएह देखियौ बगल वाला जे चचा है ओकरा से ले ले छै, एको दिन टोकल के नहि तऽ। ओ चचा बड़ नीक छै, हम बड़ खराब छी, हमरा खराबे छी। चचा रोज रोज टोके से नहि दे बुझलियै। चचा अहाँ के फ्री में छोड़ देत, लेकिन हम नहि फ्री में छोड़ब, जसनामा में बुझलियै। फ्री में हमर पैसा ला चुपचाप। कोई फ्री में नहीं छोड़ल के हन, अहाँ जे टोके छै त कि फ्री में ल लेबै पैसा, मतलब जे मुरे मुरे ल लेबै। मुर किया सूद जोड़ के लेबै पैसा हमर, आ जहां नहीं दै के नेत है त हमर अथी सूद सूद हमरा नहीं चाहिए, हमरा मुर दियलक। मुरो जे देब हमरा रुपया है त तखने देब बुझलियै। अगर हमरा रुपया के दिकदारी चल रहल है, हम तैयार छियै नै अहाँ सूद मुर जोड़ के देबै, नै अहाँ सूद नै अहाँ मोर देबै त अहाँ की देबै? ए त चमचनाउ नै बुझलियै कि नै? चमचनाइ छी बड़ लाज लगैया, लोक सुनैया त दिया ना हमरा टोला हिला देलियन, टोला हिला देले हे बने टोला जखन लाई बड़ बने टोला हिला देबै, टोला हिलैया। अहाँ 1-2 महीना में आओ आ चुपचाप हमरा घर आब। हम नै जानै छियै, घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिकू, हमरा पैसा चाही, पैसा पैसा लो चुपचाप। दिमाग वहाँ सठिया गेल हन, अहाँ के सठिया गेल, हम घर घरारी के बात के अहाँ के पैसा हम घर बेच दू, घरारी बेच दू। हां नहीं त हम लिखा लेब आब, से बुझ लियो। ओ मतलब फ्री के है, सीधे लिखवा लेबै। हां किया ने फ्री के छै, वएह 20,000 ला हम त घरारी लिख दी, घर लिख दी। हां ड्राइवर में फिर अखन खराब भ गेलै कहानी। अरे बा हम कहां कहै नहि देब, लेकिन एना हल्ला करबै हम नहि देब। ए देखियो ना अहाँ के त बाबू देत पैसा, अहाँ त ल लेब, हमरा बाबूए से ल लेब जा। प्यार तुम्ही से किया है मैंने, दिल भी तुम्ही को दिया है, मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है। सब दिन हमरा एतऽ ठाढ़ करा दै छै, कतऽ रहि जाइ छै से नहि जान। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तेरी खुशबू से मैं तुमको पहचान लूंगा। बाप रे कत लेट कर देलियै, कत लेट हेतै? हम जे अहाँ से मिलै लए आबऽ लगै छी तऽ पहिने एम्हर सेंट मारलहुँ, एम्हर सेंट मारलहुँ, कनि बाबरी के सीटलहुँ, कनि स्नो पाउडर ई सब। हँ लड़की तऽ छी रे, लड़की रहितहुँ ने तऽ लिपस्टिक तिपस्टिक सब लगा ली। बाप रे कहलियै कि ई कोन ड्रेस पेन कहाँ आबि जाइ छै? अरे लोभ जे करै छै ने तऽ नवका नवका पेटीमे जे राखल रहै छै, हँ से सब पेन कऽ सुनू ने, ओहिमे जे एक बेर पेन के आयल छलियै ये बात पहिने सुनू, स्मार्ट लगै छलियै तखन। बाप रे ओ बात ठीक छै, सूट में जे निकलै छी तऽ माय निकल ही नहि दै छै, जँ जींस पहिन के निकलबै तऽ मालूम पड़तै कि जिंजीर चढ़ा देलकै बाहर से। नहि नहि ठीके छै, देख अहाँ चाहे केहनो कपड़ा पहिनू, हाँ मोहब्बत के खुशबू जे अहाँके शरीर में से अबैया धक दै ठाम आबि के। सुनू ने हमरा गाँव में आब गुलगुल भऽ रहल छै, माय हमर घर से ने बहुत मतलब कि निकलऽ के लेल मना करैत रहै छै, पता नहि चललै, लेकिन हमरा बुझाइ छै शक भऽ रहल छै। छोड़ू ने, हाँ आ पते चलि कऽ कथी हेतै, आइ के बाद जे छै ने सबके पता चलि जेतै। आइ के बाद, आइ के बाद? हाँ नहि बुझली, अहाँ बहुत दिनसँ कहै छलियै ने कि कि हम दुनू जेना मिलै छियै कते दिन मिलबै? हाँ आना कते दिन आ ओहुना कते दिन तऽ मिलैत रहबै। अहूँके दिलके धड़कन धक धक करैत हैत, हमरो जे छै ने धक धक करैत रहैया, आइ धक धक के आइ ब्रेक लगा दै छियै। केना? सिनूर मांगमे दऽ कऽ बस। ठीक है चलू ने मंदिर में तऽ तोरी वाला अहाँ मंदिर में जेबै आ रस्ते में जे कोई धऽ लिया तब तखन तऽ नहि एम्हर के रहब नहि एम्हर के रहब। इहो बात अहाँ ठीके कहलियै। देखियौ एहिठाम जे छै ऊपर सूरज भगवान, नीचा धरती भगवान, आ ई हवा जे बहै छै से ई गाछ वृक्ष जते छै जीव जन्तु सबके साक्षी मानि कऽ अहाँके मांगमे सिनूर दऽ दै छियै। पति पत्नी भऽ गेलियै ने तकरा बाद कोई कथी बिगाड़ि लेतै? किछु नहि। मांगमे सिन्दूर राखू, हँ दूर निकलि जाइ छी, दूर निकलि जाइ। आइ हम बड़ खुश। एक 2 3 4 5, अब आइ से हमर अहाँ कनिया भऽ गेल। मन तऽ करिए जे हमहूँ अहाँके प्यार छोड़ियै, लेकिन प्यार नहि करी। सुनू ने, हाँ कहलियै कि एते जल्दी जे कतहु भागि जेबै हाँ तऽ गाँवमे हल्ला भऽ जेतै। अच्छा 2 दिन रुकि जाइ छी। सिंदूर जे लगेने छै आकरा झाँप लेबै। झाँप लेबै? अच्छा आब यदि कोई कहबो करतै न उघारि कऽ देखा देबै जे हम दुनू बियाह कऽ लेने छी। और न तऽ की। ठीक छै जाउ की तऽ कोई देख लेत। कोन दऽ के एलियै? आइ दऽ के। आइ दऽ के एलियै? आइ दऽ कऽ नहि जायब, रास्ता बदलि कऽ जाउ। ठीक ठीक छै, बाय। फोन करैत रहब। ओ मंगल भैया छा? हाँ। बाप रे एगो बात बतेबा, कनी दिल के शांत कऽ के रखिया, धकधकैया ने। कह ना कोन हो बात? सके हार्टो अटैक नहीं कहीं आबि जाए। हार्ट अटैक कथी लेते कह ना? ललिया से तू प्यार करे छा, ये हमरा पता है, करे छा कि नहीं? लेकिन उ नहीं ना हमरा से करे है। नहीं करे वो? आ मिले जुले देखत रहे छलिया आ ओकरे देखलिए हन ललिया के घंटी बुढ़वा से मिले जुले। है ई की बजै छी रे? कहलिए ना हार्ट अटैक हेता। ई ललिया छोरी बुढ़वा से मिले है? त हम मतलब झूठ बजै छी अभी से कथी कहै छलिया? हमरा पूरा शक होए कि तोरा से छोरी सहिए में प्यार नहीं करे है, बुझलक? आ हमरा लगे बुढ़वा जोरे चक्कर है। बताब तोरा एहने स्मार्ट छोरा के छोड़ के आ वो बुढ़वा जोरे एना ओना है। अरे बुढ़वा मर्दावा में कथी रखल है? हम ओकरा एते दिन से पीछा के लिए कॉलेज से लके घर तक जे आइ तक कहियो हमरा भाव नहीं देलकै। हमरा लगे वो अपने आप के माइंड तेज लगल कहन कि छोरा जुआन छोरा के साथे रहब तो लोग शक कऽ लेत आ बूढ़ सूढ़ जोरे रहब तो कोई थोड़ी बुझत। जना हमी देखलियै हमरा शक नहीं होइया, लेकिन साथ किया छलै कनी तू दिमाग लगाबा, सोचा कनी। आब हमरा पता चले कि मतलब कि बुढ़वा से छोरी फंसल है। पक्का पक्का। या तो बुढ़वा से रुपया टानैत होते छोरी, अब से जे करे रुपया टानैत होय आ चाहे जे लोभ होय। आ नहीं दोसर बात की छोरी सब आइ काल्हि के देखै छी ना केहन दिमाग में सेट कऽ ले कि छोरा सब जुआन छोरा से करे तो कहीं कुछ कऽ के छोड़ि देत। हाँ। आ बुढ़वा पूरा जिंदगी निमाहि देत। बस तो उहो में होते। आ कते छोरी एहनो है ना पैसो उसो दै छल ओकरा? हम आइ तक नहीं देले। कते एहन होय है कि पैसा के लोभ में एगो दूगो चारि गो पाँच गो फसेलक, बुझलक? अच्छा ठीक ठीक है, अगर छोरी हमरा भेटतै ने तकर बाद ओकरा हम आदत छोड़ाबै छी। हमर नाम नहीं कहिया नहीं, नहीं तोहर नाम किया कहबू का। ठीक है ई बात लेकिन मने में रखी है। मने में पागल है हमर बेटी से नहीं जान। आइ ओतेक मना करै छियै तै पर ई बात मान रहल छी। की कहम से आइ नहीं त तोड़ दै छी। गई एने सुन पहिले। हां तोरा मना करै छौ तै पर नहीं तू किया नहीं मानै छी? हां कथी किया नहीं माने? एते कहै छौ नहीं तोरा कतौ घर से निकलै ले तब जाइ छी। आब यहाँ डंटा से तोरा हम गत्तर गत्तर के पिछड़ा दियौ। तू हमरा जिया देबे के जिया देबे। चलि गेलियौ त देखै छी ओइ पा ओइ गांव बगल वाली गांव वाली के अंगना में देखै अथी गांव में की हाल भेलै हना? की भेलै? ये काल्हि परसू खिना जे छै से छोरी चलि गेलै हना। आ कोन छोरा के लग नहि गेलै हन, तै दुआरे एते पान टोल गांव में जे छै से पूरा हल्ला भऽ रहल चलि गेलियै वा जे 56 माथ पर उठेने फिरै छै। फेर ई बात बाजि रहल छै। ई छप्परे उठेने ने भेलै गे। तो दोसर के उदाहरण हमरा किया दै छै? मैं आगे हम तोर बेटी छियै, एहन किछु नहि करबौ। देखी ई तऽ हम जानै छियै जे हमर बेटी छी, लेकिन एते हवा पानी एते घुमि रहल छै, एते बहि रहल छै, हमरा लगैया जी घबरा रहल यऽ। आ खाय ला बैठल हन से हमरा धसल हन एक टुकड़ी तोरा रोटी। अहिना जी घबराइत रहै छै, झूठो के टेंशन लैत रहै छै बिना मतलब। घर नहि कहलियौ कि जे चल कतऽ खेत चल रहा तऽ मौसरी पाकि गेलै हन उखाड़ि लियै गऽ चल। तो जो ना हम अबै छी, हमरा भूख लागल है। नहि भूख गेलही रहए तऽ घुमै लए तऽ कतौ मिललो नहि खाय लए। कतऽ खा लेबै? ककरा कतऽ खा लेबै? आब तोरा वही तरीका से प्यार दुलार से नहीं तू समझे वाली छी। आ तोरा कसैनी माई बनबो तखनी तू समझबी हमर बात। तो जो ना हम खा लेबौ आ तकरा बाद एक बोतल पानी लऽ के आबो जो। तो अइहे जल्दी। ठीक। अरे जब भी कोई लड़की देखूं मेरा दिल दीवाना बोले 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 ना धीरे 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 धीरे। एक बात कहा त बूढ़ भ गेला लेकिन सठिया गेला। अरे हमरा साथ जे है कथी हम सठिया गेलियै रे? कथी सठिया गेलै? अब बूढ़ छियै तऽ गीत नहि गाबि सकलहुँ। हाँ ई गीत जे छै गीत गाबै ला मना नहि है। हाँ तू जे हमरा ना पीठ में खंजर घोपि रहल छ। खंजर देखियौ देखियौ कतऽ खंजर घोपले छियौ। यहाँ न यहाँ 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 घोपै छ। आइ हो तू हमर कक्का छ गाँव घर के कि तू हमर दुश्मन छ? आँय जे छौरी से हम प्यार मोहब्बत करै छियै, जकरा स्कूल से लऽ के ओकरा घर तक पीछा के लिए I love you I love you कहैत कहैत हमर एकदम मुँह दुखा गेलै आ से छोरी के तू पटा लेल ह। आँय लेकिन तू नीक नहि केलह, तोरा चक्कर में छोरी हमरा भाव नहीं दऽ रहल है। आँय छड़ा रे बड बाजि देला। हम सबटा बर्दाश्त कऽ लेलियौ बात, बुझली ना? हमरा कैरेक्टर के ऊपर यदि तू दाग लगेला ई नीक नहीं हेतौ। तोहर कैरेक्टर के है ना जे पता चलि गेलै सबके सामने, बुझलह ने? आब तू पर्दा डाले के कोशिश नहीं कर। नहीं नहीं, हम कनेक्शन की हौले हौले गाबि देलियै। हौले हौले नहीं, तू भारिये भारिये गाबा, ऐसा कोई दिक्कत नहीं है, लेकिन तोहर कैरेक्टर के बारे में पता चलि गेलै। कौन छोरी? कौन कौन छोरी? कौन ललिया छोरी और कौन छोरी? तू ले जा छोरी से प्रेम करे छे रा? प्रेम के ओकरा बहुत चाहे छले, जान से भी ज्यादा चाहे छले, बहुत चाहे छले, लेकिन आब ओकरा से हमरा नफरत होय लागल कि जवानका के छोड़ के बुढ़वा से प्यार करे है, बुढ़वा से फसला करी, बुढ़वा में कथी रखल है? हम ओकरा से प्यार त्यार नहीं करे छी। आ तू जे कर रहल छी ना, गाम के व्यवस्था के एकदम खराब कर रहल छी। गाम के तू करहा त रास लीला, हम करते करेक्टर ढीला। नहीं कथी रास लीला कर छी? पाई पर पटेन छ। हां कथी पर पटेन छ छोरी के? देखिए तखन सब बजा छ, हमरा ओकरा संग कोनो तरह के कोनो तरह के दिक्कत नहीं। खाता बच्चा लगा क्रिया खाता, जब भगवान कसम खाता खा क्रिया तब हम बुझबा तोरा। नहीं भगवान लगा के शपथ किया के किया किया भगवान लगा के शपथ के मतलब तू करे छ, करे छ कालू झूठ नहीं बज सकै है। आ ये क्या कह, हां यदि वो छौरी हमरा से प्रेम करे छै, मान ले मान ले, हां हां हमरा से करे छै, हां त तू त जवान जुहान छी, कथी कमी छौ? या त ना मरद हेबही, तोरा वो चीज नहीं हेतौ जे मरद में होई छै। हां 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 कहलकै ठीक है कर, लेकिन देखी हा एक दिन तोरा नीक नहीं होता, नीक नहीं होता। जो ना छौरी के हम एते प्यार कर छलियै, लेकिन ऐसे छौरी के देखबे त थूक ध देबे ओकरा मुंह पर, थूक ध देबे ओकरा मुंह पर। पता केना चलि गेलै? अब पते चलि गेलै त हमरा कथी करते? किछु करते? हम त मांग में सिंदूर द देने छी सारे ना। प्रेम केला तू आ बियाह केलियो हम। बाप रे केना दिन बनैया जाइए, किछु गड़बड़ तऽ नहि भऽ गेलै? ठीक भेलै माय नहि छी अङ्गनामे, हमरा बुझाइए धिया पुता भऽ गेलै। जाइ छी कहऽ बुढ़बाके, आब निकले जाइमे फायदा छै, कियाकि मायके मालूम पड़तै तऽ माय हमर जहर माहौल खा लेतै। तुझसे मिलके ना जाने क्यों। सुनत ना ओ अब जो बुझाया वही दुनिया में खोयल छथिन नै। की भेला? ई कथी गाबै जाइ छथिन? राम राम करतथिन कि कथी बजै छथिन? है कोनो हम बूढ़ भऽ गेलहुँ। हां है 80 साल के उम्र हमरा भऽ गेल, जखन हम कंठी लाली सीताराम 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 करू। 80 साल के उम्र भेल तऽ छठियार भेल न हिनकर? बुझा के तोरा तऽ छठियारे भेलैया। सुनत ना एना में मुंह निघार के देखै छथिन जे केहन लगै छन मुंह। हमरा एकटा बात बताब, गाम के लोग सब के व्यवस्था बड़ खराब छै। कनेसन केस मुंह से दाढ़ी पाकि गेल, साला बूढ़ भऽ गेल। अच्छा हिनकर छठियार भेल न? हां बुझा छठियारे भेलैया। गोदी में खेलबै छन सब। सुनत कह की चाहे छ से कह ना। तऽ सुनथिन तब न। कहै छथिन हम आइये जन्मलहुँ तऽ केना कहबन से कहत? पहिले कहै छियन जे ई मंगला जे सौंसे हल्ला केने फिरै छन जे की कहै छै झुलनी के जे बेटी ललिया छै, ओकरा से ई प्यार प्रेम करै छथिन, से पहिले कह। हमरा दिया कहल कह। हां आ वो अपना दिया नहीं कहल कह। कथी कहलकै? वो अपना दिया नहीं कहल कह, हमरा त खोल या बात हमरो कहलकै। की कहलकै? अरे वो अपने जे छै ना, अच्छा ओइ छौरी संगे प्रेम करै छै। अच्छा वएह प्रेम करै छै, हिनकर नाम फसाबै छै। हमर नाम फसबै, तू विश्वास कर, तू मरि जा, हम एकदम ई सब बात एकदम गलत छै। हमहूँ तऽ कहै छियै काका 1 साल के बाद चलि जेतै मतलब मरनैया पर, आ तब एहन बात बाजतै सारा में जाके ओइ बहू के रखथिन। ई सबटा छौड़ा के कैल छै, बुझलहक ना? वएह मतलब करै छै, हिनकर नाम सबसे उड़ा रहल छै। हम मना करै छियै ना। अच्छा हां बुझै छै जे पता चलि जेतै गाम में, ई बुढ़वा जे छै हमरा गाम में रहऽ नहि देत, ताहि लऽ कऽ हम नहि किछु करै छियै, हमरा फंसा रहल है। आ तोहू विश्वास कर। सुनत काका विश्वास नहि करै छियै, लेकिन एगो चीज कहै छियनि तऽ एहि सबमे किया रहै छथिन से कहत न पहिले। कथी मे रहै छियै? ई जे हिनकर नाम जे कहै छनि तऽ छौरी सब बतिया ततिया हथिन तहन न कहै छनि, से कहत न पहिले। हम गाम के प्रतिष्ठित लोक छियै न। से तऽ छथिन, लेकिन आब तऽ सबटा प्रतिष्ठा हिनका धोआ गेलन, बुझलखिन? ककरो कहने थोड़े धोआ जेतै। हम ही नहि सुनालियै ना, भरि गाम मे लोक सुनलका ना, बुझलखिन? सब कहै छै जे घंटिया बुढ़वा ललिया से प्यार प्रेम करै छै, बुझलखिन? तू देखलक अपना एकटा? हम नहीं देखलियै, लेकिन सुनत आइ काल्हि एलखिन काल के एलखिन 10 दिन करथिन त 7 दिन के चोर एक दिन जरूर पकड़ा जेथिन। हां त जइया जइया पकड़िह तैया कहिह। हां जइया पकड़िह तैया कहिह। ओना हमरा पर अथी नहीं लगाब। हमरा लान छले हमरा मुंह से किछ निकल जेता त निकल जेता हिनका जबरदस्ती निकल जेता। हम प्रेम करै छै बुढ़ारी में घिढारी के तकरा दी कत्तो गेलै छोरी से नहीं जान भेट नहीं रहल छै। ए काकी। हां बौआ कत्ता चलली? छोरी सोरी छुल सुनै छली? नहीं खाना बनल छै केना अपना बेटी के गेलिए खोजे ला। बेटी के खोजबो करबे ना त एक दिन पता चलत कि मिलबो नहीं केले। चलिए बौआ। हां सच सवारी करे बेटी के रखे छी। जा हमर बेटी सैतल छै त की ना अशुभ बात हम बजल सैतल है बुढ़वा बुढ़वा जोरे रहे है घंटी बुढ़वा नहीं है। हाँ। ओकरा जोरे हम गाछी में देखली छल ओकरा। दिमाग आर अहाँ के सठिया गेल कि तबियत उबियत खराब हिय जेहन बात बोलै छी। मतलब मैं छै ई कसा है मतलब हम जे यकीन दऽ के कहै छी तैयो ने हम आँख से देखलिए आँख से। भऽ सकै छै जे हमर बेटी कोनो घुमै ले आयल होतै त उ दादा छियै त दादा साथे ओनाही कोनो खे कुशल बाप के बारे में पूछने हेतै। दादा जोरे पजिया के रहतै हैं आ डांस करतै गा गा के। खबरदार एहन बात अगर बोझ नहीं सकै। हम बुझै छलिए बुझलिए। हमर बेटी आज तक केकरो मुड़ी उठा के नहीं देखलकै। आय तब जाके जे छै से ई कहि रहल छै हमरा बेटी के अहाँ कलंक दै छी। पता चलत ना कब जब ऊंच नीच होत तब पता चलत बुझलिए। अभी तो हमर बात खराब लगे है एक तरह से बुझियो हम समझाबै छी अहाँ के यार तो बेटी पर टाइट करी। कहिया देखलिए? काल्हो देखलिए परसुओ देखलिए क्या दिन गिराउ त ठीक छै। अगर एहन तरीका छै त हमरा अहाँ देखाएब हमरा बेटी के। अच्छा अच्छा अगर ई बात अगर झूठ होतै त हम सतौना पुरखा के अहाँ के उड़ाई देब। देखबे से तो पहले अहाँ अपना बेटी से पहले बात कर लिया। ठीक छै अपना बेटी के त पूछबे जब ओहन बात रहले त देखाइयो देब हाथ पकड़ के अपना बेटी के पूछबे करबै। हां दाइ गे दाइ ई केना केना कहि रहल छै सब जगह त हमरा रास्ता नै चलत दिए लेकिन ई बात सही हेतै त छौरी के हम दै छै झोटा पकड़। अरे धूप में निकला न करो रूप के रानी धूप में निकला रूप के रानी गोरा रंग काला न पड़ जाए। अरे धूप में निकला न करो रूप के रानी अरे गोरा रंग काला न पड़ जाए। एना किया मुँह लटकेने छियै? आब कथी के चिंता अछि? आब तऽ दुनू श्यामो भेलियै। हाँ ठीके कहलियै। अहाँके ने एकटा बड़ खुशखबरी हम दिया अयलियै। खुशखबरी? कोन एहन खुशखबरी छै? कहब ना त अहाँ खुशी से नाचऽ लागब। अच्छा बुझि गेलियै बुझि गेलियै। आब अहाँ हमरा ई कहब जे आब तऽ बियाह भइए गेलै आब हमरा कतहु लऽ कऽ चलू अब गाममे नहि रहब। ओ तऽ चाही पड़तै। सुनू कहलियै खुशी के बात ई छै कि बियाह तऽ अपन दुनू के भइए गेलै। से तऽ भऽ गेलै। औना हम सब दोसर जगह जाही वाला छियै। हाँ पहिने हम दुनू दूटा छलियै ने आब तीनटा हुआ वाला छी। तीनटा? नहीं बुझलियै। अहाँ के बच्चा के माय बनऽ वाला छी। ई की बजै छी अहाँ? कथी बजै छियै? अहाँके पेट बच्चा है? हाँ अहाँ वाला। मजाक दूर दूर हमरा से। ककर बच्चा छै पेट में? ककर बच्चा? अहाँ वाला। हमर वाला बच्चा छै। एहन मजाक हमरा पसंद नहीं। छोड़ हाँ छोड़ ना हाँ छोड़ ना दूर हमरा सब। एना क्या करै छी अहाँ? हमर वाला बच्चा छै। कसम से कहै छी अहाँ वाला छी। एके दू दिन में बच्चा बच्चा है एके दू दिन के मिलन में कल के बच्चा भ जाइ छै। एक दू दिन केना मिललिए? 1.5 साल तक से हम सब मिलते छियै बियाह दान सब किछु कऽ लेलिए। उ सब छोड़ू ना बच्चा भइए गेलै तऽ की भेलै आब दुनू कोइ चल चलू। अच्छा यानी बच्चा भऽ गेलो तऽ हम तोरा अपना लियौ हैं एहि बच्चा के हम अपन नाम दऽ दियौ हैं। अहीं के बच्चा छै तऽ नाम किया नहीं देबै? ए सुन कहलकै जे तोरा सन सन जे छै ना बहुते छै सबके अहिना बच्चा हेतै कहते हम बाप बनब तऽ हम बना लेबै। देख लिअ मजाक करै छी तऽ बड नीक लेकिन अगर मजाक नहीं करै तऽ मजाक तजाक नहीं करै छौ तोरा संगे बुझली ना। कनी सन नाचि गाबि की लेलियौ हैं रुपैआ पैसा की दऽ देलियौ तू तऽ बुझलियै हम घरे वाला छियै। हम हाथ जोड़ै छी अहाँके एहन मजाक नहीं करू हमरा से। है तोरा संगे मजाक नहीं करू आब से बाय बाय टाटा। आने कर सकै छी आए नहीं कर। सुन हम तऽ अहिना आशिक मिजाज मर्दबा छियै ना बुढ़वा अहिना करै छै। ए नहीं करू भाग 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 निक नहीं हो तू तोरा बुढ़वा।